नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम राधे भाई फेरसँ उपस्थित छी अपने लोकनि के बीच किछु हास्य व्यंग के पिटारा के संग। और आइ हम ओहि टॉपिक पर बात कऽ रहल छी जे टॉपिक बिहार में लेबल लगा कऽ बंद छै, लेकिन तरघुसका में चलै छै। बुझि गेल हेबै अहाँ सब, शराब जी। और ई शराब के जे विचित्र हाल छै से मत पूछू। ओना हमरा याद अबैया, ओ एकटा शराबी सब दिन अहाँके पी पी कऽ मंदिर में पहुंच जाए और महादेव के मंदिर रहन। ओ आबि कऽ कहे, पुजारी, पैसे दो, नहीं तो मैं शिवलिंग तोड़ दूंगा। बेचारा पंडीजी डर से दऽ दै छलैया। ओहि आदत में एहन ओकरा लत लागि गेलै कि ओ डेली साँझ कऽ पहुंच जाए। हाँ, है पंडित, पैसा दो, है पंडित, पैसा दो। ओ बेचारे अंत में तंग भऽ गेलथि। पंडीजी सोचैत जे जेहो आरती में होइया 2, 4, 10टा रुपैआ, सेहो ई लऽ कऽ चलि जाइया। ओहि दिन ओ की केलकै जे ओरिजिनल मंदिर रहै ओकर गेट बंद कऽ देलकै आ गेट लगमे एकटा गणेश जी के मूर्ति आनि कऽ छोटकी आ राखि देलकै, जे तोड़बो करतै तऽ टेम्परोरी मूर्ति तोड़तै ने, परमानेंट मंदिर में तऽ नहि कोनो प्रकार के नुकसान पहुँचेतै। ओहि दिन ओ शराबी एलै, गौर से पहिने देखलकै जे हम गलत जगह पर तऽ नहि एलहुँ हेँ। फेर ओकरा लगलै जे नहि, हम ठीक जगह पर मे छी, मंदिरे में आयल छी। मंदिर में देखलकै गणेश जी के आगू में ओ पहिने गौर से ठिकियलकै, देखलकै आ तब जाकऽ कहै छै कि जे बौआ, आइ तू छहक, हम जाइ छी आ पप्पा जे एथुन तऽ कहि दिहक जे अंकल आयल छलथि। तऽ जी, एहन एहन नतीजा होइत रहै छै शराब पीला के। ओना एकटा हमरा याद अबैया, शराबी पहुँच गेलै मंदिर में। ए पंडित, ये बताओ, दुनिया में कौन बड़ा? पंडित जी कहलखिन जे दुनिया में कौन बड़ा? दुनिया में मंदिर बड़ा। कल के मंदिर बड़ा तो धरती पे क्यों पड़ा? कल के तब धरती बड़ी। कल के धरती बड़ी तो शेषनाग के सिर पर क्यों पड़ी? कल के तब शेषनाग बड़े। कल के शेषनाग बड़े तो शंकर के गले में क्यों पड़े? कहे तब शंकर जी बड़े। चाहे शंकर जी बड़े तो कैलाश पर्वत पर क्यों चढ़े? पंडित जी कंफ्यूज। कल के जे नहीं, ये बात तो ठीक तो, लेकिन कैलाश बड़े तब। कल के तब कैलाश पर बड़े तो रावण के हाथ में क्यों पड़े? कल के तब रावण बड़ा। कल के रावण बड़ा, रावण कैसे बड़ा? रावण बड़ा तो सीता के पीछे क्यों पड़ा? कह तब सीता बड़ी। कह सीता बड़ी तो अशोक वाटिका में क्यों पड़ी? पंडित जी आधा बता भ गेले। कहल के तू ही बता भाई, दुनिया में के नमहर छै सबसे बड़का, से तू है कह दे। कहल के पंडित, सुन लो, जो 2 बोतल पी के सीधा खड़ा, दुनिया में वो सबसे बड़ा। जी, तो शराबी सबके अहाँ के बहुत विचित्र विचित्र हाल रहे छै। हम तो अपना आँखि से देखने छियै जे एकटा शराबी अहाँ के थाना में पहुंच गेलै आ थाना में पहुंचला के बाद ओ कहै छै कि जे इंस्पेक्टर साहब, हमर रिपोर्ट लिखू। इंस्पेक्टर कहलखिन जे की बात? कहलकै हमर कनिया नहीं भेटैया। इंस्पेक्टर कहलकै आप खुशनसीब हैं जो आपको नहीं मिल रही है, हमारे पास तो है ही, बोलिए तो मैं दे देता हूँ, अपने वाला नया मिल जाएगा। तो जी, तो शराबी सबके एहन एहन हाल रहै छै जे अहाँ एकटा शराबी ट्रेन अनाउंसमेंट भऽ रहलैए जे प्लेटफॉर्म संख्या 1 पर गाड़ी आ रही है, प्लेटफॉर्म संख्या 1 पर गाड़ी आ रही है। वो चट द प्लेटफॉर्म पर से कूद कऽ पहुंच गेलै पटरी पर। सब कहलकै बाप रे बाप, कटि जेतै, कटि जेतै, हे ट्रेन अबै छै रे। सब ओकरा कहै जे बाहर ऊपर आ, ओ कहै जे तू सब मरबे, सुनल ही नहीं, एखने घोषणा भेलैए जे गाड़ी प्लेटफार्म संख्या 1 पर आबि रहलैए। तऽ प्लेटफार्म पर गाड़ी एतै तऽ जे रेल के पटरी पर ठाढ़ रहतै ओ तऽ बचबे नहि करतै। तऽ शराबी के एहन मेंटेलिटी होइ छै सरकार। लेकिन हम एकेटा गप बुझै छियै जे शराब सबसे खराब। शराब पीला के बाद लोक के अपन बुद्धि विवेक मरि जाइ छै। तैं नशा से दूर रहबाक प्रयास करी, नशा के कखनो अपना ऊपर हावी नहीं हुआ दिए। हाँ, और जिनकर पिताजी पीबै छथिन हुनका लेल हम मैसेज दिअ चाहब। बहुत पहिने हम बाजि चुकल छियै और आइ फेर हमरा याद आबि गेल, हम रिपीट कऽ दै छी जे जिनकर बच्चा इंग्लिश मीडियम स्कूल से पढ़ै छै, ओ पढ़ै छै A for apple, B for ball, C for cat, D for doll. लेकिन जिनकर पिताजी भोर साँझ ढारि कऽ अबै छथिन, हुनकर बच्चा पढ़ै छनि A for aristocrat, B for bagpiper, C for Contessa, D for DSP Black, E for 8 PM, F for fun drop, G for Godfather, S for Everts, I for Imperial Blue, J for Johnnie Walker, K for Kingfisher, L for Lime Drop, M for Mughal Monarch, N for Nicholas number 1, O for Old Monk, P for Peter's Scotch, Q for Queen, R for Royal Stag, S for Signature, T for Teacher's Scotch, U for Unival, V for Vodka, W for Whitehall, X for 3 X rum, Y for Yankee और जेड फॉर जिंगारो। ई ए से जेड तक दारू के नाम ओ बच्चा याद करै छै। तऽ तैं आब अहाँके फैसला करबाक अइ जे बच्चाके ए फॉर एप्पल सिखेबाक अइ, ए फॉर एरिस्टोक्रेट सिखेबाक अइ। ओना शराबीके गप होइ छै तऽ एकटा शराबीके 3-4 दिन तक शराब नहि भेटलै, दारूके ठेका बंद छलै, ओहि शराबीके प्राण छूटि गेलै और प्राण जे छूटलै तऽ ओ अहाँके ओकर जनाजा जाइत रहै शहर के बीच बाटे। जखने दारू के दोकान लग में पहुँचले जनाजा कि ओ मुर्दा जे रहे ऊपर में, वो ऊपर से एके बेर आवाज दै छै, रोक दो मेरे जनाजे को। जते कान्हा देने रहे सब ऊपर ताकऽ लगले जे एकरा की भऽ गेलै, जाय केना गेलै भाई, तऽ मरल छलै या जिंदा केना भऽ गेलै। कहलकै रोक दो मेरे जनाजे को। सब ऊपर ताकऽ लगले, कहै छै रोक दो मेरे जनाजे को कि इस मुर्दे में अब जान आ गई है। आ जे ऊपर तकै छलै तकरा कहै छै पीछे मुड़ के देखो सालों, दारू की दुकान आ गई है। तऽ जी तऽ शराबी के लेल तै लऽ कऽ हम बस एतबे कहब जे शराब दारू ई सब जे नशा छै ओ बर्बादी के मात्र लक्षण छै, लक्ष्य छै, तैं एहिसे दूर रही। और जकरा खुशी के नशा छै, हाँ कहलकै बोतल पर बोतल पीने से क्या फायदा, रात गुजरी तो उतर जाएगी। बोतल पर बोतल पीने से क्या फायदा, रात गुजरी तो उतर जाएगी। अगर पीना ही है तो एक बार हंसी का प्याला पी, सारी जिंदगी नशे में गुजर जाएगी, सारी जिंदगी नशे में गुजर जाएगी। और यही शुभकामना के संग अपने लोकनि सँ फेर विदा लऽ रहल छी। पुनः अगला एपिसोड में अपने लोकनि के बीच उपस्थित रहब। ता धरि देखैत रही राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस। शेयर, सब्सक्राइब और लाइक केनाइ नहि बिसरबै।